मैथिली टॉप चैनल सब्सक्राइब करू, साथ में घंटी के बटन सो दबाओ ताकि हमर नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँचे। मिलल बसरा बिसैया नसबे में चूर गे मैं, मिलल बसरा बिसैया नसबे में चूर। गोर लगे छी पंडित जी। यो पंडित जी की दम दनाइत रहो हम अहाँ के तो तनिको नहीं ख्याल होइए जे झुलनी कोन हाल में हेतै आ केना ओकरा राति बीतै छै। एहन बात नहीं बजना कोना नहीं फाटैए हमर कोर। यो पंडित जी अहाँ के जे कोर फाटत रहे तो जरूर अहाँ हमरा पर ध्यान देतियै, लेकिन ध्यान नहीं दै छियै पंडित जी। की कहूँ की कहूँ, तोरा दुकान पर जाबै छियौ न चारू भर सबके नजर हमरे पर रहैए। से तो छैहे ने पंडित जी, लेकिन तैयो छुपका छुपका अहाँके मिलनाइ जरूरी छै ने। हमर साउस तऽ देखियौ कतेक हार जाइ छै, आ ओ ननैद जे छै हमर तिल बिखनी छोटकी ओ तऽ कखनो नहि देखऽ चाहै छै। ताहि लए कऽ अखन दुपहरिया के लिए कोइ कतौ नहि हेतै, सुनसान हेतै तब एलियै। हाँ, एक कहानी में की छै, एगो कविता सुनाओ पंडित जी। कौन की कहै छै, सुती हूँ पलंग पर लगाती हूँ तकिया, और पंडित जी को याद में झुलनी को बीत जाती है सारे रतिया। की बताऊं पंडित जी। ये दुकान वाली ई कते में दै छियै? आय की कहलियै? जाइ छी जजमानी, अखन हम जाइ छी। रुको ने पंडित जी, अहाँ के अखन लली गोर लागै छी पंडित जी। यो पंडित जी अहाँ के तो सब गांव में खोजै छै, पंडित जी कतऽ गेलै? जइयो ने गांव में पूजा छै। पंडित जी सामान ले एलखिन, अहाँ के जतेक जे जरूरी हमरा दियौ एकटा एहिमे से दियौ। आ ये दुकान वाली। हाँ बोलो ने। किया पंडित जी अहाँ के दुकान पर है? जब देखै छी तब पंडित जी आइत जाइयो। हे एना अहाँ किया बजै छै? दुकान छै तऽ कतेक पंडित जी अयतै और कतेक जे छै से अयतै आ जइतै, तऽ एना किया बजै छै? हमर तऽ बिजनेस छियै ने। नहीं ये अहाँ हम जानै छी अहाँ के दुनू के चर्चा बड गाँव में फैल गेल। एकटा बिस्कुट दियौ। हमर माय की कहते छै ओकरा दुकान पर नहीं जइहे, लेकिन लग में छी ताहि दुआरे हम चलि अबै छी। ई अहाँ के सुनू, आ पिछला पैसा बाकी है तऽ इहो उधारे ले लेलियै पैसा। हम दऽ देब, जाउ दिअ, जा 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 पंडित जी दऽ देब। जा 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 हम बुझाइ छी ये दुकान वाली। अहाँ किया देबै ओकर साथी पैसा? बीच में ओरे भाजी माल खाना चलि गेलै। नहीं जाउ, लगैया एकर मतलब कोनो सेटलमेंट यऽ तें ने अहाँ पैसा दऽ देबै। तोरा बगैर संसार में हमरा कोई नहीं छै गे, एकटा तू छा। सच कहै छियै? कहै छौ तऽ आबो विश्वास नहीं छौ, नहीं तो ओकर पाइ हम के दिती। लेकिन पिछला पैसा मालूम यऽ 1100 टका छै, आ ई पैसा एखनो लगलै तऽ एते पैसा अहाँ कोना चुकेबै अहाँ बताउ? तऽ तें ने हमरा मोनमे केना ने हमरा जे छै से मोनमे उपतैन हेतै जे की बात सेटलमेंट छै जे पंडित जी सबटा पैसा चल दक्षिणो घटा देलकै है जजमान साहब, 1100 टका हम कतऽ देब? वएह ने कहलहुँ पंडित जी, ओहि दिन अहाँके हटिया पर कहलहुँ हमरा कमि गेलै है सब्जीमे, तऽ हम सिर्फ अहाँके 50 टका मङ्गलहुँ, तऽ कहलियै गे झुलनी हमरा 20 टका छौ जेबीमे, तऽ अहाँ केना देबै पिछला 1100 टका आ एखुनका पैसा? यौ पंडित जी एकटा बात कहूँ, एहि दुर्गा पूजामे हमर दुल्हा आबैवला छथिन मलेशियासँ, तऽ ताहिके लऽ कऽ केना दुनू गोटा मेला देखबै? 3 साल के लेल गेल रहो ना? 3 साल हुनका यही दुर्गा पूजा में पूरे वाला छनि, आ कलशस्थापन के जस्ट 2 दिन के बाद ओ आबि रहल छथिन। और जे दिन से जे सुनलहुँ पंडित जी, ने हमरा पानि नीक लगैया ने खाना घोटाइया, केना हम बीतै छी से की बताउ? ई समाचार के सुनेला तू हमरा? आब तऽ हमर अन्न जे खेबै ने ओ पत्थल भए जेतै पेट में। यौ पंडित जी एना अहाँ जे पत्थल बनबै छियै तऽ अहूँसँ तऽ ज्यादा हमरा पत्थल भऽ जायत ने, लेकिन उपाय अहाँ सोचू ने पंडित जी, केना दुनू गोटा मिलबै? कोनो बात नहि छै, कनि दिन तक दूरो रहनाइ ओकरो अलगे मजा छै। हे मम्मी, 2-3 महीना के सवाल छै, 2-3 महीना के बाद तऽ फेर यौ पंडित जी 3 दिन अहाँ लागे नहि, अहाँ बिना हम रह पाबै छलियै, आ 3 महीना कोना रहबै? इएह तऽ समस्या छै। अहाँ एतेक जजमानके अहाँ सबटाके पूजा पाठ सब करबाबै छियै, एतेक जे छै से पूरा भ्रमण करै छियै, तऽ ओहिमे कोनो जे छै से अहाँ निकालू ने उपाय। से हम निकालि लेब। हाँ एतै ने सर तऽ कहब एकटा फलना चिलना किछो कहि देबै काट कऽ ओहि लाटा हम चलि अयबै। चलि अयबै। अच्छा एक काम करू ने पंडित जी, आइ दुर्गा पूजामे हम कहबै जे हमर भौजी कहलखिन हन कि जे बहुत दिन पर जे छै से दिल्लीसँ हमर बहिन आबि रहल छथिन, 5 साल मिलला भऽ गेलनि हमरा बहिनसँ, से एहिबेर हम नैहरेमे दुर्गा पूजा देखब, तऽ हमरा नैहरा अहाँ अयबै? दुर्गा पूजा में तऽ जजमान सबके बहुते रहै छै, महादेव पूजेनाइ की सब रहै छै, कथी लए आमदनी छोड़ाबै छै। यौ पंडीजी, प्यार के दू गोटा के जखन प्यार होइ छै तखन धन और दौलत और पूजा पाठ और दान दक्षिणा देखल जाइ छै। केना बात करै छियै पंडीजी? अच्छा ले तऽ ओहो करबै, कोनो बात नहि छै। तब ई झुलनी के प्यार से अहाँके दक्षिणे यऽ काम, बताउ तऽ। ले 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 ले, बुझि गेलियै, तू जहाँ पड़तै तोरा खातिर तऽ हमर जानो हाजिर छै। तऽ लेकिन ओतऽ हम रहबो नहि, जेबो भेंट करबो चलि अयबो, से बात एखिनका नहि सोचिह से। लेकिन सुनू ने, वहाँ जे बर्गर खाइ छलियै, एकर के हम खाइए एकर के अहाँ खाइए, उ तऽ खैबे। मन पारै छै, कथी लए मन पारै छै। लेकिन मेला में जरूर अहाँ खाइए पड़त यौ पंडीजी। पानि चलि एल गई। लागल रहू यौ पंडित जी, ए अहाँ के लव स्टोरी के कोनो जवाबे नहि छै, झुल्ली के झूला में झुलैत रहू। रौ की बाजला रौ, अगरबत्ती ले लेल रही हम, किस बाजला तऽ मुँहे मुँह थपड़ेबो। हम चलै छी। ये छोड़ा सब ठे घोल के आते जल्दी दियो अगरबत्ती, फेर आब।